एकरा सबके की कहिए, भरि दिन खाइ है पी है, घरमे पड़ल रहै है। देखी मुसरी तुसरी है या पुतहु सबके ई शिक्षा। ई बुढ़ियोके कहलिए गे गे, एकरा सबके फेरीमे ले गे। देखी तऽ मुसरी सुखा कऽ राख भऽ गेल है। बाप रे बाप, हमरा तऽ की करू, पुतहुआ सबके तहिया सब बियाह कऽ कऽ गेली घरमे, तहिया से दुनू परानी दुखे दुख छी। बाप रे बाप, एकरा कहै छी बुढ़ियो पर जाइ छियै घर घरमे। की कहू, हम बूढ़ भऽ गेलियै, हमरा एतेटाके बोझा उठ। बाप रे बाप, कतेटाके बोझा बना देखी तऽ दाँत टूटि जाइत हमरा लैत लैत। जाइ छी कते दूर बाध भऽ गेल। भरि दिन खाइ है पी है, घरमे पड़ल होइ है, कनकाइयो फिकी नहि की बा। बेटिया पुतहु सबके ई शिक्षा, घरमे पड़ल रहै, बुझे नहि है कि बेमार ससुर है। हमरा सेहो दम्माके बेमारी छै। बुढ़िया जे कहै छै तू घरमे नहि छह आ दुनू परानी बाधे बोनमे रह, ई बुढ़िया हमर समझै नहि है। एकरा बुढ़ियो गाय जे नहि से होतै से करे हैं। कते दूर बाध है, एके बेर गाय छलै चमराही पोखरी पर बाध के काट। बुढ़िया के बुझाय है। देखै छी एकरा कोटि रही है गे, टाट ऊपर के लगा, ई नीचा के लगा देलकै टाट। हमरा एतेक चलऽमे दिक्कत होइ छै गे। बुढ़िया के गे, गे मौगिया। की भेल गे अहाँके? देखै छै कतेटा बोझ बान्हि लेने है आ तैयो नहि चल है, तैयो ई लऽ कऽ लधरे पधरे चलि अबै। दू बेर कनि अयतै। बाप रे बाप, के धर ने खोल छ, देखी देखी देखे धर ने, ठीक छ। एतेटा बोझ कहीं बान्हि लेतै? के धर ने गई, बैठ के धर ने। देखै छ, बाप देखै रे छ। बाप। दैया गे दैया, हमरो गिरा देलक। ई कहै नहि छियै ई बुढ़वा है कि एतेटा बोझ कहीं बुढ़वा लए ले उठा कऽ हमरो गिरा देलक। कहै छी जे एतेटा बोझ नहि यऽ, उठू ने। उठा न गए। दम्मा बेमारी है, बुझै नहि है, बड़का बड़का बोझ लऽ भी उठा कऽ। उठू ने। कहिया तोरा दैया गे दैया गे। देखै छी कमजोरी भऽ गेल तब हमरा बेटाके। कहै छी अहाँके जे ताकतके शीशी पीउ छै तऽ अहाँ पीबे नहि करै छी। मने झाड़ हैं? मछली सोचली सब ताकतके शीशी पीतै एकटा सुइया। ताकत के शीशी पिया बेटा घर कहिया जन्म लिखले छै, मरि गेल। तऽ कमा कमा कऽ जे लबै छी तऽ जे जे दारू पियऽके लेल होइए, तारी पियऽके लेल होइए, आ ताकतके शीशी पियब से नहि होत? हैं? आ देखियौ तऽ एते टाटा बोझ कहीं लेतै उठा कऽ, हैं, रास्ता पर गिर पड़ब, हाथ पैर टूटि जायत तऽ चुप रहतै काम। खाना ताना बनेलियै कि नहि घर? खाना आब मौगी सब की बनेने है से हम हमहूँ कहाँ खेलियै। देखै छियै तऽ सब पीट पीट कऽ छियै धैने हम। हैं? सब तऽ हमरा करऽ पड़ैए। नहि कोइ एलो पीटे ला? कोइ नहि एलियै पीटऽ लए। तऽ दुनू प्राणी के हम मरब तऽ मरब दुनू प्राणी ठीक। मछली के एक साइड पीछे के जारी के दुनू दुनू मौगीके चिन्ता फिकिर है जे घरमे रवि राय समटेलै कि नहि समटेलै। अपन खाइ है आ घरमे पड़ल है। हँ, एनी मरो बुढ़बा मरो बुढ़िया तऽ बड़ चिकन। ओ न ठीक न की करबी। तऽ पहिले देखो ने, खा नहि लागल तब जे होतै से होतै। हम खा तऽ- लू गे। हँ, हम तऽ पीटते छी अनगुती से। मछली भात बनेलियै। पूछो ने कन्या से कथी कथी बनेने है, पूछियो। कनिया, ये कनिया छियै जमा वाली। कथी भेलै? खाली हल्ले करै छथिन। देखै छ? हमरा बात छै, एलियै मछली छल पुलिया पर धऽ देने सुखेला, सुखि कऽ रात छल भऽ गेल। अनलखिन? अनलियै। अच्छा। आ बुढ़िया केले पीटे है मछली रात में पीटे रहती तऽ उठल है। तऽ पीटी तऽ हम कत करू? सबके वएह बात। खाना पीना बनेल है? हम नहि बनेलियै, छोटकी के पूछथिन। छोटकिए के पूछिए। हाँ। आ पोखरि पुलिया पर तुहे छल मछली सुखे लागल। तऽ अनलखिन कि ने? अनलियै है कनिया। तऽ भऽ गेलै अनलखिन तऽ। जमा बेमारी है, हमरे पर रही। तऽ खाली खाही ला रहतै बुढ़िया, काम नहीं करतै? मरुआ।